खाना बना देलिए, खा लेब की? हाँ। कपड़ा हम बोर के रखने छी, अबै तऽ हम अपन सब आ कऽ लेब। ठीक से जायब आ ठीक से आ, बुझलिए? अहाँ बेफिकर रहू। हाँ, एम्हर ओम्हर नहि करब। हमे नाश्ता दऽ देली हन। 12-1 बजे जब लंच के टाइम होते कऽ लेब नाश्ता। कऽ कऽ लेबै। लेब। अहाँ टेंशन किया लै छी? टेंशन होइत रहे ने, देखै छियै आ कि देखबै घर दुआर में कोनो नहीं। न्यूज सबमे, टीवी सबमे, अखबार सबमे देखैत रहै छियै कि दोसर मौगी के दोसर मर्दावा लऽ के भागि गेल, कोई कतौ भागि जाय, तऽ कनि हमरा डर होइत रहै। दिन समय खराब है, जमाना खराब है ने। सबके एके पलड़ा पर किया तौलै छी अहाँ? बुझलियै, अहाँ वहाँ नहि छियै, अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, विश्वास है, लेकिन काल्हि के देखै डेट छी, में न अहाँके- जाने की हो अहाँके जाए। एकटा झाड़ुओ लगाबऽ दै छी? आँय, हम ड्यूटी करै छी तऽ घरके सब काज करै छी, की अहाँके किछु कहै छी हम? नहि, से तऽ नहि कहै छी। हँ, अहाँ घरमे रहू आराम से, हम सब काज घर से लेके बाहर तक के ड्यूटी सुनू करब। ने। हाँ, तऽ ओन्नी से समोसा लेने आ 5 गो। ठीक छै। आ जिलेबियो आरो लऽ किछो? लेब। ठीक छै, लऽ लेब। आ हे, हाँ। चड्डी हमर फटि गेल, एकटा चड्डियो लेने आब। देखियौ, पाइ देब तऽ कीन नहि लेबै? नहि नहि, अहें लेने आब। 85 नंबर कहबै चाहे 90 नंबर, कोनो हटि जाइ है। एकेटा ने? हाँ, एकटा। ठीक। आ सेंडो या ने? से तऽ है। हाँ? पहिने छियै, हाँ है। ठीक छै। आ हे, ठीक से जाय, बुझलियै? चप्पलो एकटा सोचै छी चमड़े के लऽ लीतियै की। एकटा जूता हमरा लए ला दितियै से ने। जूता? हाँ, जूतो ला दितियै। लिअ, ठीक छै। आ गाड़ी घोड़ा में ठीक से जायब। ठीक। टेम्पू पकड़ लेब चौक पर की। ए घोकताल नहि छी कि एतऽ से जायब, घोकताल ले जेबै हाँ तऽ टेम्पू में कनि उघार लेब। ओ, चलो कोई बात नहीं, जाओ। ठीक। जाओ, लेट भऽ रहल ठीक है। अंगने में रह। हम घरे में छी। ककरो घुसा नहि देबै। ठीक ठीक है, जाओ ना अहाँ। ठीक हम छै। घरे में छी। भऽ गेलै गाँव घरमे हवा कतऽ गीत गाबऽ जाइ छथिन बुढ़वा? कतऽ जाइ छी? चौक दिस जाइ छी, कने काल बैसब। दिन दुनिया, गाम घरके हाल चाल सबटा तऽ ओहिठाम ने भेटै छै। लोकसब सबटा गौआँ सब ओहिठाम चाहके लेल आयल तऽ ओहि दोकान पर बैसलहुँ आ राम खेलावन संगे खूब गप लड़ेलहुँ चायवला संगे, आ दिन दुनिया सबके देखैत रहै छी। तऽ खाली चाहे पीथिन, दिने दुनिया देखथिन, आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि, से कहत पहिले। गाम आँय? घरमे? हाँ। की भेलै? कुछो नहि भेलै हन। करिकवा के घरवाली नौकरी करैत करैत भागि गेलै। हाँ, आँय? से तऽ बुझल है जे से भागि पहिले गेलै। कहत। हाँ। मंगला के घरवाली जे ललिया छै। भागि गेलै? भागि नहि गेलै, ओहो जाइ है नौकरी करै लए, बुझलखिन? अच्छा, हाँ, नौकरी करै लए। हाँ। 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 तै लागल हमरो कनिया कहै छै जे हमहूँ जायब नौकरी करै लए, हमर दियादनी सेहो कहै छै हम जायब नौकरी करै लए। ई कहत कक्का, गाँव घरमे ई बीमारी जे पटा देलकै हन, एगो भागि गेलै, ओहो भागि जेतै, इहो भागि जेतै, ई नीक लागतनि? से कहत पहिले, संस्कारहीन। ई सब तऽ एकदम नीक बात नहि छै। हाँ। बुझलहक ने? लेकिन की करबहक? ककरा कहल जेतै? हैं, ककरा कहबहक? कहतिहीन जे नहि कका, ई सब छथिन बूढ़ बुजुर्ग, चारि गोरा के लऽ कऽ आ जाउ तऽ मंगला घरे आ कहथुन जे ओकर जे करिकवा के घरवाली जे भागि गेल, तऽ करिकवा के दिमाग आब ठंडा भऽ गेलै कि ने? नौकरी ना, मर्द सब छियै, मर्द सब छियै जे अपने कमेतै आ मौगी के कहतै घरमे रहै लए, तऽ से तऽ नहि कहतै। से कहत पहिले मौगी के कहतै नौकरी करै लए, मौगी ओतऽ से फरार भऽ जेतै। से हमरा कहत। एकटा चीज बताब, हम सब अपना घरमे देखै छ बेटी पुतोह कतौ घरसँ बाहर जाइ छै? किया जेतै? एहि कुल छौड़ा खानदान के जे सबके बेटी आइ काल्हि रहतै। की भऽ गेलैए जे पढ़ि लिख कऽ घरमे रहै छै आ मौगीके पटबै छै। वएह ने, से आ कहत बाहर पहिले। बाहर काज पर जाइ छै तऽ स्वाभाविक छै 10टा सँ भेंट होइ छै। वएह ने। अरे मोने तऽ छै एम्हर सँ उम्हर डोलि गेल हेतै, हैं, तऽ भागि जेबे करतै ना। देखथुन काका, मोन डोलै के बात घरो में बैसल बैसल औरत की ने कऽ लै छै, आ जे जाय वाली रहै छै बाहरो जाय किछु नहि करै छै, लेकिन गाँव घर में एकटा जे करै छै तऽ सब नीक चीज के नहि ककरो सेहनता अच्छा, लगै छै। तोहर पुतोह सेहो कहै छै हम नौकरी करब? ओहो कहै छै। हमर दियादनी से घर में अट्ठा मजर कक्का गिरेने छै, की कहिन का खोजै छलियनि हम तऽ हमरा रस्ते में भेट गेलखिन हँ, बुझलखिन? खाना पीना सबटा त्याग देने आ छै। कहैत हेतऽ कि मंगला के घर वाली हाँ। नौकरी करै छै तऽ हमहूँ करब। हमहूँ करब। हैं? आ बुझलखिन? करिया के घर वाली भागि गेलै ताहि पर ध्यान नहि छै। ककरो ध्यान नहि छै जे ओ भागि गेलै तऽ हमहूँ भागि जायब, जायब ओतऽ। तो चिंता नहि कर। हाँ, हमरा मंगला भेटतै ने एक बेर, ओकरासँ हमरा पहिने गप करत, आ नहि हेतै तकरा बाद तऽ देखले जेतै ने। कुल चिंता नहि। खानदान के बेटी रहै छै काका तऽ भुखलो रहै छै आ घर में नून रोटी खा के रहै छै। अरे पढ़ै लिखै छै बुझलखिन? नौकरिए आँय? के लेल लोग नहि ने। वएह ने। नहि, घर मे रहू ने। शिक्षित लोक रहै छै। जाइ छी काका, ठीक, हमरा ठीक, काज जा। छै। जाइ छियै जल्दी। यौ बौआ। की भेल काकी? दाइ गे दाइ, आब केना मुँह लटका कऽ जाइ छियै? जहिया कहै छलहुँ तऽ बड्ड जे छै से कहियै ये ललमुनिया चाची अहाँ कहै छियै बा हमर बात मिरचाइए नहि तऽ अहाँके लागै छलै कटकटा कऽ तऽ आओर आब जरले केहन पर लगै? नीमक छीटू ना आँय? की जरले आब मोहन केहन करैया आँय मोन केहन केहन करत? गलती केलिए कि हम फ्री फंड छोड़े छलियै बुझलियै अहाँ सबके बात नहि केली तें आइ हम भोगि रहल छियै यौ कहावत में छै जे घरनिये घर आ हरबाहे हर मरद छै जे पुरुष पात के छै बाहर भीतर काम करे के आ औरत के छै घरे भर के लेल लेकिन अहाँ अपना घर वाली के फटाक से ना हाँ दुनिया पर जलै छै तऽ जलै दो आ लऽ के जाके नौकरी छै आब लिअ ने नौकरी सोचलियै दुनू आदमी मिल के कमेबै ने तऽ रुपैआ बहुते होतै बुझलियै तरक्की करबै हमरा की पता कि हमर कनिया एहन निकलतै सही कहल गेल है कि औरत के घरे में रहबाक चाही बुझलियै हाँ हम गलती कऽ देलियै गलती पहिले से शासन करती नहीं करे देती नौकरी आइयो हमरा सबके एक से एक नौकरी वाला अइले एक से एक करे ला लेकिन देखै छियै हमर से जेना कहलकै तेना या घरे में रहलियै गेलियै नौकरी करे ला तऽ जे नहि मौगी जाइ छै का बात काटि कऽ तऽ ओ तऽ एनाही होइ छै अहाँके सनक बुड़बक रहतै तऽ एनाही जैतै ककरा जोरे गेलै सेहो नहि पता चलि रहल है नहि तऽ वहाँ जाके तऽ ओकरा ए यौ ओ भागलै तऽ एहि समय यौ ओ कतौ देश विदेश में जाकऽ कतौ अपना ऐश करैत हेतै वएह दुआरे भूलि गेलियै बुझियौ लेकिन हमरा लिए अपना मरि गेलै अपना गांव के ई सब जे छै से नहि होइ छै लेकिन जे मनसा नहि समझतै बहू के भेजतै नौकरी पर ओनाही कपार दऽ कऽ जे छै बैठल रहतै जिंदगी भर जाइ छियै कहै छियै बाप रे बाप मंगला बुआ छी यौ के छी अरे हम छी अहाँ चिन्हबो नहि करै छियै लोकके आवाजसँ ओ चाची हाँ। की हाल बैसू ना बैसबै की बुआ से पहिले कहू ई कोन गाममे बीमारी अहाँ पटा देलियै से कहू पहिले देखियौ करिकबाके घरवाली नौकरी केलकै से तऽ देखलियै जे ओ भागि गेलै आँय आब अहाँ कनिआँके पठेलियै हन नौकरी करै लए अहाँ पढ़ि लिख कऽ जेहन अहाँ रहै छियै घरमे आ उ जाइ छै नौकरी करै लए से पहिले कहू उएह देख कऽ हमर पुतोहु कहै है जे हमहूँ नौकरी करब हमर बेटा कहैया जे हम घरमे बैठ कऽ खायब बुझलियै एकटा बात बताउ सबके एकेटा तराजू पर तोले ला चाहै छियै देखियौ। करिकबा के बहु छलै फरोड दू नंबर के तऽ नौकरी करते करते भागि गेलै कि अच्छा। हमरो मौगी फरोड है तऽ अहाँ आँय? बुझै छियै ककरा दिल में की छै नहि छै से केकरा दिल में की छै, हम ओकर आँय? पति छियै ओ हमर पत्नी है हाँ। हम ओकर दिल के बात बुझै छियै ओ हमर दिल के बात बुझै है आ करिकबा को ओनाहिते ओकर बहु पसंद नहि करै छलै तैं तऽ ओकरा छोड़ि के उड़ेर गेलै दोसर के लऽ के अहाँके आँय? घर पसंद करैया ओकरा तब नहि की? पसंद करै छै अहाँ कहला से जखन बहु भागि जायत ने तब हे, बुझबै किया अखन- भागतै भाइ? अखन अहाँ अहाँके भागि बड्ड जायब, विश्वास अहाँ है, पर हम वोट किया होइए, अहाँ भागि उड़ैल जायब, हमर बहु किया हम भागतै? किया उड़ाउ हम तऽ छी अहाँ घरमे उड़ाउ। बसै वाली घर कुल खानदान के कुल बेटी छी, खानदान के, तैं तऽ अहाँ अगने अगने बौआयल घुरै छी। अहाँ कहने अगने अगने बौआयल घुरै छी। अहाँके कहला ने लोक कहला, कथी कहला? ये कथी केलियै? हम चोरी केलियै हन? चोरी ऐसा नहीं तऽ हम अपन चोरी बहू के करतौ, नौकरी पर डकैती भेजै छी। करतौ, मर्द नहि छी अहाँ ना मर्द छी छक्का छी बुझलियै ना? अहाँ तऽ कथी छी? अहाँ कथी छी? कथी छी अहाँ हमरा बुझाइ हिजरनिया छी। अहाँ अहाँ हिजरनिया लगै छी। अहाँ हिजरा छी नहि देखै हिजरनिया छियै। छी, कर बात बहू के करै दै छी। छथिन नौकरी करै हाँ, लए। करतै, आ सौंसे गाँवमे करतै, बीमारी कमा- कमा के करिकबा खिएतै। बहू जकाँ उड़हरि जायत जखन तखन आहे उड़हरि जायत। अहाँ तऽ अपने उड़ै छी, उड़ै ढेरी छी कन, उड़ै छी। उड़ै से आराते हुए नियो नि मुँह माने घुरै छी, जा। मुँह माने ए, तऽ अहाँके ऑफिस मुँह माने घुरै छी। ए, हमरा बहु नहि तऽ बहु नहि है, बुझलियै ने? हमरा तऽ बस सतवर्ती है, सतवर्ती। एक नंबर सतवर्ती है। हे, राजा हरिश्चंद्र के, राजा हरिश्चंद्र के। बात करै छी। राजा हरिश्चंद्र जाउ हमरा ग्रह से। कहला सँ जखन कहला सँ। उड़हरि जायत सब करम से अपने भरल है, दोसर के टांग नाग ना कहले छै। जो। बेलब जी कहि के चूड़ी दोसर। पहिन ले लिपस्टिक लगा ले साड़ी पहिन ले निर्ल काका गोर लागै छै आ हमरा किया हम अहाँके प्रणाम करब प्रणाम प्रणाम कारी बाबू हे काका ई की करै छह की नहि नहि किया एना करै छह किया एना करै छियै अरे अहाँ बड़ पैघ लोक छी पढ़ल लिखल देखा लोक काका छी तहूँ बात हम्म। कहै छह अहाँ अपनो पढ़ल लिखल छी अहाँके कनियो बड़ पढ़ल लिखल छल सबके गाममे पहिने कहै छलियै आँय पढ़ल लिखल कनिया करबै हमहूँ नौकरी करबै कनियो नौकरी करतै लेकिन तब मन खुश हो जा अंदरे अंदरे नहि खुश नहि होइए अहाँ सन सन छौड़ाके जे छै हँ चालि चलन पर जे छै ने हँसी अबैए हँसी अबैए देखा काका ई मन चालि चलन वाला की बात है हम सोचलिए कि नौकरी करते तो हाँ। पैसा होते अच्छा अच्छा आ औरत मर्द में कोई हम फर्के नहीं बुझे छलिए कहलिए हमहूँ कमायब ओहो कमेतै हाँ, हाँ। हमरा की पता कि एना ओना कऽ लेतै ऊँच नीच बुझल तऽ तो रिजाइन कऽ देलहक नहि रिजाइन की केलिए काम तऽ करते छियै लेकिन ओहो एते बेइज्जती होया ना हाँ। कि भागि गेलै ई करे तऽ जायके मन नहि करे हम मन करे ओहो काम काज छोड़ि देती घरेमे खाली रहिती वएह देख अभियो निकललियै तू मिलल तहूँ एना कहै छ गाँवमे चलल नहि जाइ है बुझल हमर बाबू खोजै है कए जगह फोनो केलकै कोई रिश्तेदार ओतऽ नहि है बुझलक है, जे भागि जाइ छै से घुमि कऽ अबै छै हैं सोचलियै घुमि के एतै तऽ राखि लेबै बुझलक एते छूट जे छै ने औरतके नहि देबाक चाही ठीक छै पढ़ेलकै लिखेलकै हैं लेकिन नौकरिए करतै ई कतऽ के छै रे नौकरिए करतै गलती भेलै तू आर पहिले समझाबै छलक गाम तऽ के बात नहि मानै सुन, छलियै गाम के व्यवस्था तोरासँ खराब भेलै तोहर कनिया नौकरी केलकै भागि गेलै आ देखा देखी दोसरो के कनिया नौकरी करै छै तऽ ई आँय? जरूरी है कि हमरे कनिया जकाँ ओकरो कनिया भागि जेतै कोन ठीक कोन ठीक तऽ एहि ला आब नौकरी छोड़बा दिए आँय? हम कहियौ हमर कनिया भागि गेलै तू नौकरी छोड़ा ला करे है तऽ अच्छा बात है करे दहक आब हम दबाव नहि दऽ सकै छियै कि छोड़बा दहक हमर तऽ जे केलकै से तऽ करबे केलकै दोसरोके तऽ भलाई होइ दहक आँय? अच्छा भलाई हुआ दिए हैं भलाई मतलब कमाइ दहक आब कमाइ छोड़बा देबै तोहर कनिया की कहलको कि हम अहाँ हमरा अहाँ पर बड्ड विश्वास अछि हँ हम अहाँके मान मर्यादा राखब भागि गेलै ने हैं आ तहिना एकटा बात बुझल छौ मंगला छै ने मंगला हँ तकरो कनिया नौकरी करै छै तऽ तऽ बढ़िआँ हमरा बात तऽ है। डर अइ जे काल्हि भऽ कऽ वएह चीज नहि भऽ जाय बौआ जे तोरा कनिया संगे भेलौ हमरा तऽ नहि लगे ओहन करते आ करबे करते तऽ की छोड़बे भाग नौकरी ओकर हे हम तऽ काल्हिके रस्सी जरि गेल ऐठन नहि गे एखनो ऐठै छै केकरो बात कहियो गाँव एहनो में होइ छै तऽ लगै छै मिरचाई होइत लगै छै कतऽ जाइ छथिन बड़बड़ाइत से कहत पहिले कतऽ जेबै जाइ छै खेत पथार देखै लए कतऽ जेबै आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि छनि नहि से कहत पहिले। हमरा कोन गाँव घर से ये केकरो आब कहै वाला जमाना छै उ जे ये कालू गे मे ओकरा जे हम कनिया समझाइयै गे दाय गे दाय उ तेना हमरा लगन दे कहै है लालमुनिया काकी अहाँके हमर जे छै घरवाली के देख कऽ देह जरैए हम कहलियै कि आगि लगैए हमरा घरवाली के देख कऽ हम कहलियै यौ बौआ हमरा की आगि लागत एक दिन अहाँ माथा धऽ कऽ बैठबै पछतेबै भेलै ने भाग नौकरी गेलै कर ने। हँ नौकरी करे के चक्कर में कोन मनसा लऽ कऽ कि कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता छै कोनो था पता नहि छै तऽ सएह देखियौ तऽ ओकर घरवाली तऽ भागि गेलै नौकरी करैत करैत आब देखथुन जे मंगला के घरवाली ओहो नौकरी करे लए जाइ छै बुझलखिन आ तब सुनथुन ने हिनका एतबे मे आश्चर्य लगै छनि हमरा घर मे आगि लागल छै हमर बेटा कहै छै जे जंग जहिना मंगला बैठ कऽ खाइ छै तहिना हमहूँ बैठ कऽ खेबो आ हमरा पुतोहु कहै छै पुतोहु कहै छै जे हमहूँ जायब नौकरी करे लए हमर दियादनी सेहो कहै छै नौकरी करे लए ये जायब सुनू बुझलियै? एहन काम नहि अच्छा से देखियौ केहन बुड़बक छै पागल छै मंगला या ये पागल छै, ओते भेल हट्ठा छै कट्ठा यार। जे छै से ओहन छै अपने जेते नौकरी करे ला बहू के भेजै छै नौकरी करे ला गे मैया सुनत गैया ना। सुनू एहन काम नहि करम कखनो अहाँ अपना बेटा के नहि भेज अथी ई से पुतहु के कहै भेजबै छथिन, बेटा के घरे कहबै गेल जाय छलियै, लए। सुनथिन तब ने घरे गेल छलियै कहै लए बुझलखिन हाँ। जे यौ अहाँ जे एना करै छियै से गाँव घरमे बीमारी पटा देलियै हन हाँ। से की केलियै हन अहाँके देख कऽ नीक चीज के संस्कार लोक सहिए तऽ कहलियै ई तऽ सेहनता नहि लगै हाँ, छै लेकिन हाँ। खराब चीज के सबके सेहनता हाँ, लागै छै नीक चीज आ नहि से जे सीख- कहलियै मंगला के से मंगला हमरा की कहैया ए अहीं छक्का छी अहाँ हिजारनी छी अहाँ जकाँ हमर घरवाली कतौ घुमै लए जाइया अहीं जे देखै छियै घरवाला छोड़ू कनिया नहि बाजै के छै अपन बाल बच्चा पर अपन जे छै से अहाँ पुतोह पर निगरानी रहू जेहने करनी तेहने भरनी अपने जेना कालू के माथा धऽ कऽ ठोकै छै ने तेना ओहो जे छै से झक कहलियै हँ जे घरवाली उड़रा तऽ बुझत के मंगल भैया छा हाँ कालू की की हाल चाल है ठीक है तो अपन कह हमर तऽ बढ़िया है हो सुनलियै भौजियो नौकरी तोकरी करे है आज से करे है आँय क्या महीना बोले 6 महीना होय वाला है हमरा बारे में तऽ मालूमे होता तोरा बारे में आयल छलो चुगली कहे ले जेना ना बात कलुआ के बहु उड़ेर गेलै सएह बुझक बड्ड भरोसा करियै बुझलहक कि करू अहाँ नौकरी फ्री छोड़ने रहै छलियै काम काज हम अपने करैत रहै छलियै घरके एगो चड्डी फाटि जाइ छलै तऽ वएह खरीदके आनै छलै ओ एते फ्री हम छोड़ने रहियै हम अपन कपड़ा नहि खरीदियै वएह खरीद खरीद के दै तऽ फेर किया तोरा छोड़ि के भागि गेलौ इएह तऽ हमरा नहि समझमे आबै है एते चलै छलै बड़ नीक मेल भाव छल आ केना ने केना वएह ऑफिसमे हमरा जहाँ तऽ बुझाय काम तू करै ओकर पत ओकरा पसंद नहि होबी तें दऽ तोरा छोड़ि के भागि गेलौ छलै। मतलब तोहर पसंद नहि कनिया होबे छलौ तऽ कहाँ दुनू गोर भूराक तू छली कारी तें दुआरे ओकरा बुझाय खुद पसंद केने रहे जब शादी नहीं भेल रहे हाँ। तऽ एक जगह जब बातचीत केलिए तऽ कहलकै हमरा पसंद यऽ आ शादी कहलकै फ्री हम एहि दुआरे छोड़ने रहियै कि कमा कमा देत हम्म हम्म ओकरा तऽ फ्री मिल गेलै हँसी मजाक करैत करैत भागि गेलै सुनैमे आयल हन कि तोरो कनिया एनाहिते अभी नौकरी कऽ रहल हँ बुझल हाँ, हाँ, से तऽ नौकरी एहन करै नहि है। हुए कि जेना हमरा भेलै तेना तोरा हो जाए है मुँह समार के बोल ई की बजै छै रे ई की बजै सलाह छै दै छियै भैया। तोहर बहु फरवट निकल गेलो दू नंबर के तऽ की हमरा बहु दू नंबर के निकल जेतै सबके तू एके रंग नहीं समझी हम फरोड नहि कहै छियै बुझल हँ भागि एक जेतै। तरह से सोच के जकरा कनी मुँह से देखा। सुनै छै तकरा मुँह से भागि जेतै रे। ओहन मौगी नहीं हमर बहू। ए, सबके तू एके रंग हमहूँ एनाहिते कहै छलियै कि हमर एके मौगी तरफ एहन नहि, बतौले बहुते छी। आदमी समझाबै बुझलह। हाँ। सबके हम एनाहिते जेना तू अभी टाइट से बजै छह ना, किया ने बजै? ओनाहिते हमहूँ बजियै। किया ना हमरा बहू पर भरोसा है। टाइम से जाय है ड्यूटी और टाइम से चलि आबे है घर पर। देखा एकोटा भैया, काम काज नहीं हमरा करे मानै दैया, छियै तते हमरा भरोसा मानदान है, करे है। लेकिन एते भरोसो नहि करह कि एक बार भरोसा तोरा तऽ हमरा जकाँ लूज भऽ जा। हम लूज होय वाला बेटा नहीं छियै, हमरा ओकरा पर भरोसा है। उ पतिव्रता नारी है, उ कुछ नहीं कर सके। देखा हमरा कहे के छला कहलिया, तू हमरा आ कथी तोहर जे कहबे? मर्जी। तोरा घर में भेल होता तू दोसरो के तू इल्जाम लगबै छ, दोसर के चाहै छी कि भागि जेतै अथी करे जो। नहीं माना बात पता चलता जे। बाप रे बाप, घोर अन्याय भऽ रहल है। देखियौ देखियौ, सुनू कनिया की, देखियौ अहाँ पढ़ल लिखल लोक छी, बुझलियै? मुँह भेलै सपाट की जे? नहि छी। हेतै की से पहिले कहू, ई जे बैग लऽ कऽ जाइ छियै काम करै लए, से इएह काम जे मंगला बौआके कहबै करै लए, अहाँ घरमे रहब खाना पीना बनायब तऽ खराब लगतै? से पहिले कहू नहि। आ कते सुर मान मर्यादा सब खायब अहीँके देखाओ से देखै छियै। हमर कनिया कहै छै जे हमहूँ जायब, नहि बेटा हमर कहै छै हमहूँ कतऽ घर जायब? जायब काम करै लए, बुझलियै? तऽ देखियौ करिकबा के कारण नीक घरवाली। बात छी ना। देखियौ केना नीक अखन के बात समय छै। एहन छी कि पहिने लोक के एकटा मर्द कमाइ छलैया आ 10टा धिये पुते के सबके पालै छलैया। अखन तऽ नीक छै, कहिनो पढ़ल लिखल रहै छै लोक तऽ अपन कतहु अपन एडजस्ट भऽ गेल, ड्यूटी पकड़ लेलक, अपन कमेलक होटलक नीक जकाँ रहल। हिनकर पुतोह कहै छथिन हमरा मन होइए कि जाय दितथिन। नहि कनिया केना जाय? एगो चीज सुनू, देखलियै करिकबा के घरवाली जे नौकरी केलकै नहि, आ देखलियै जे ओ भागि गेलै उड़हरि गेलै, से पहिले कहू। कह की चाहै छथि कि हमहूँ उड़हरि जाउ? एनाहिते जे सब करतै आँय? आ घर से जे भागि भागि जेतै तऽ गाम घर के की हालत हेतै, से पहिले कहू। कोन संस्कार हिनकर? सुनत हिनकर आँय? पुतोह छै, हिन केना ओकरा बिनमा के रखथिन हिन बुझथिन। हाँ। आब ड्यूटी करऽ देथिन कि नहि करऽ देथिन हिन बुझथिन। लेकिन हमरा घरवाला के नौकरी नहि मिललै, हमर घरवाला घर में बैस के खाइ छी, हमही ने खुआबै छियै। हिनका से नून मांगे तऽ नहि गेलैया। हमरा से नून मांगे हैं? जात से किया जात से पहिले कहू। हम तऽ हिन नूनो नहि लेकिन देथिन। लोक कहत सुना, कि सुना, एखना गाँव सुना, घरमे जे करबै हिन से। नूनो नहि देथिन, सुनू अहाँके सतुओ नहि बात, देथिन, से कहू आ लोक के पहिले। हिरायत देथिन। अच्छा, अहाँ ड्यूटी नहि हिरायत करू, कथी देबै? अहाँ ई नहि करू, लोक के हमर कहतै बेटी ने, बिगड़ैया, किया नहि हमर कहतै? बेटा से बिगड़ैया, कहू हमर पहिले, पुतोहु बेटा उड़ैया। तऽ जब अहूँ हैं? उड़ि जायब तखन फेर बुझबै बजै जे छियै? अहाँ चपरासिया हैं? संगे भागि अहाँके जायब। भतार के मुँह में है के चलि अहाँ जायब? अपना भतार हैं? के मुँह में हगि लेब। पूरा रोकला के भतार के मुँह में है के चलि जायब? हम नौकरी करै छी, नौकरी करै छी, बस ससुर के खाना मुँह में खाना हगि लेब। भागना तऽ भागना सब कनि सब लाज पाती गाँव के लगै छै। बाप रे कुछो बाप। भऽ जागो बज्जर गाम खस, ओहिसँ के हमरा हीरा कोन करै मतलब छै। ए भेल? कनिया। हँ काका, की कहै छथिन? कतऽ जाइ छै झटकल? कोनो कामेसँ जाइ छियै ने, तऽ ई टोकनाइ जरूरी छलनि हिनका। बेटी पुतोह कोइ रास्ता जाइ छै तऽ जरूरी छै आइ टोकनाइ। बताथिन की बाप बात? रे बाप, हे बेटी पुतोह तोही छह कि और गाम में कोई बेटी पुतोह छै? तोरे सन सन बेटी पुतोह भागि जाइ छै, बुझला ना? गे माय, गे माय, ई केहन बात बजै छथिन? एहन एको रत्ती लाज शरम नहि होइ छनि हिनका? तोरा यदि लाज शरम नहि छै की तऽ कहियै हमरा ने? कथी के लाज शरम रहत? आँय? हे बूढ़ पुरान यदि ककरो टोकै छै तऽ एहिके मतलब की छै जे नहि टोकऽ के चाही? हाँ, तऽ बात हे सुन, खपरी सरका चाइन ठोकलियनि जहन लागि गेलनि। इएह नहि टोकऽ के कारण छै ने कि आइ सबके मौगी जे नौकरी करै लए जे छै से परेशान छै आ भागै छै। है तऽ जे मौगी भागै छै तकरा कहथिन गने कि हमरा कहै छथिन? एकर तऽ लाज शरम नहि होइ छनि हिनका। तू औरत छह तैं कहि रहल छियह, बुझलह ने? औरत छै गाम के व्यवस्था यानी कि करतै कोइ आ जे जतेक औरत रहतै सब ओहने भऽ जाइ छै, ओहने भऽ जाइ छै। हे बाजै तऽ तों के जनानी छहक तऽ जाकऽ समझेबहक ने ओकरा सबके। आहा, ई तऽ नहि बुझै छथिन। कालू बौआ के समझाबै समझाबै तऽ गे दाय, जखनी कहिए तऽ कहिए ऐ लालमुनिया काकी, हमरा बहुत देख अहाँके देह जरैया, आँय आगि लगैया। एक से हमरा ओ जे छै से गारि दिअ लगे। आब ओकर बहुत गेलै तऽ माथा धऽ कऽ झखै छै ने। तेनाही आइ काल्हिमे सुनलियै हन कि जे मंगलाके घरवाली ओहो नौकरी पर भेजै छै। ए जे रही नहि यै काम ओतबे ओकरे टा नहि नहि, ओतबे नहि, आब हमर पुतोहु सेहो कहैया जे हम नौकरी करब। आँय? आँय? ओ से बात छै। अरे हम ओही दुआरे तोरा टोकलिया तऽ तोरा तऽ बुझाइ छ जे हम तोरा संगे ठीक किछु छै काका, तऽ हिनकर पुतोह के छै तऽ इहो भेज देथिन। हाँ। फेर भागि जेतन, फेर बेटा के दोसर बियाह कऽ लेथिन, दान जेना दक्षिणा जेना बतौर सब कलुआ हेतै। छूट दऽ देलकै, मंगला छूट सुनथिन, देने छै। ओते हमरा फुर्सत नहि छै। अम्मा माय के खिस्सा के भरि गाँव के रिस लेने छै ई। अपन जे छै से पूरा जाके पंचायत के नहि बोलथिन, हमरा बुते नहि बात समझाथिन। अजीब जनानी छै, एहने एहने जनानी लोक के घर के तोड़ि कऽ राखि दै छै। निकलू ना ये, तैयार नहि भेलियै? भेलियै की? जल्दी जाउ ने सवेरे सकाल। जाइ छी। कहली कि एनी आउ ने। की पाइ कौड़ी चाही? पाइ कौड़ी नहि चाही। हाँ। कलुआ भेटल रहै काल्हि खुना रास्तामे बुझलियै कलुआ तऽ ओकर बहू एनाहिते ड्यूटी करिते करिते उड़हरि गेलै तऽ अहाँ एहन कोनो कदम नहि उठायब जैसे हमर नाक कान कटे अहाँके हमरा पर भरोसा नहीं है अहाँ पर तऽ हमरा पूरा भरोसा है लेकिन तैयो अहाँके कहि दै छी जे कोनो एहन कदम नहि उठायब जैसे ऊँच नीच भऽ जाय अहाँ बेफिकर रहू एहि लेल बुझली हाँ। बाजऽ वाला बहुत एहन बात बजै छी दिल पर नहीं ले नहि सेहे एना कहली रहू हँ एक जगह, की? अहाँ पर तऽ हमरा भरोसा है विश्वास है हाँ। बाकी लोक सब कुछो कहै तऽ हम ओकर बात नहि मानै छी एकटा बात अहाँके हम सिर्फ कहि दै छी समझा अहींके बुझा नहि दै छी। हमरो कहै छी हँ काल्हिखन चुनली हमरा कहैया आइ अहाँके देखली हमर पुतोह कहैया हम ड्यूटी करब नौकरी करब तऽ आरो नीक बात छै ने करऽ दही उहे ने। पाइ कमौतौ तऽ तोरा ने देतौ घर पर आयल छलै हमरा कहै लए खूब झगड़ा उगड़ा कऽ के सासार के भगलियै किया नहि पठा देली ए हम नहि जाइ छी आब हम एहन ओहन छी अहाँ नहि कमाइ छी ताहिसँ की हम दुगुना कमाइ छी ककरो जाउ अहाँके सए लेट बेटा भऽ जाय कमाइ छी बुझलियै आ ताहिसँ समय पर दुगुना। चलि आयब ठीक छै हँ जाउ तरकारी लऽ लेबै उम्हर से की लऽ लेब हरा सब्जी लऽ आरो किछो? नहि तऽ माछ होतै तऽ ओन्नी से लेने आयब ठीक छै माछ ठीक है जाउ सबेरे यौ बुआ यौ सुनू अहीँके खोजै छली हमरा बुझलियै? किया खोजै छियै अहाँके नहि खोजबै तऽ ककरा खोजबै से पहिले कहू ई कर्जा लेने छी हम कर्जा नहि लेने छियै तऽ हम नहि फेर? कहली हन अहाँ हमर कर्जा लेने छी लेकिन एहिसँ कर्जा की लेब से कहू पहिले देखियौ कनियाके जाहि दिन कहली जे बौआ यौ नहि जा दियौ तऽ कतेक हमरा सबसँ झगड़ा करियै आँय आइके डेटमे जे कनिया उड़हरि गेल तऽ आब तऽ बुझै छियै हमर कनिया हम अपने नौकरी करितहुँ से आ कनिया नौकरी केलक से केहन बड़का भारी कांड भेल घरमे तऽ आओर जरल आँय? पर नीमक छीटे के अहाँके मिलल है जरल पर नीमक नहि छीट रहल छी आ देखियौ मंगला घरवाली सेहो नौकरी कऽ रहल छै आँय? मंगला के तऽ हम समझलियै कि हम अपनो घरवाली के फ्री छोड़ने रहियै नौकरी करैत करैत उड़हरि गेलियै वएह हमरा बुझियौ। टेंशन में जे छै घर से निकले नहि छी बुझलियै आ अहाँ आर टेंशन दै छी टेंशन कभियो नहि दै निकले छी छी। तऽ कोई ने कोई टोकिए दैया आ सुनू पहिले मंगला के तऽ टोकत केना नहि कांड केलिए गाँव में यहाँ बीमारी हम कांड केलियै, हम ककरो उड़ारि के लऽ एलियैन की? अहाँ नहि अनलियै उड़ारि के उड़ारि के तऽ चलि गेल ने अहाँ घर ओ से तऽ टेंशन में हम छेबे सुनू करी। उड़ारि के अनतियै से नीक लेकिन उड़ारि के चलि गेलै घर से से नहि नीक बुझलियै आ वएह देखियौ वएह देखौस हमर कनिया कहै छै कि जे हमहूँ जायब नौकरी करे हमर बेटा कहै छै हम बैठ कऽ खेबो कतबो कहै छै सुति उठि कऽ हमरा घरमे अठमज्जर देखियौ, गिरै छै देखियौ भौजी। बुझलियै नौकरी नहि करे दिअ हम भोगने छियै बुझलियै मंगलाके तऽ समझेलियै तऽ नहि समझलै ओकरो कहीं एहन ओहन भेलै तऽ पता चलतै अहाँ अपना कन्याके नौकरी नहि करबाउ मंगला के घरे गेलियै हन कहै लए जे यौ बौआ मर्द छी अहाँ सब पढ़ल लिखल लोक छी जाउ की कहै छै कमाउ गऽ कनिया के घरमे रहऽ दियौ घरक काज छै कनिया करतै बाहर काज ताहि खातिर ओ हमरा संगे झगड़ा केलकै हमरा कहैया अहाँ छक्का छी अहाँ हिजरनी छी अहाँ जकाँ बौआल फिरै छी फलाँ कैला चिल्लाँ एते सलाह दै छै ककरो, बुझलियै? आ एकर बाद देखियौ जे की कहै छै ललियाके कहलियै हन तऽ ललिया से हमरा संगे लड़ाइ केलकै हन ए हम ओहने छी करिकबे घरवाली सनके हम कुल खानदानके बेटी छी दू चारि दिनके बाद देखबै केहन कुल खानदानके बेटी निकलतै से छली बहुरिया झा पड़ि लेली बहुरिया खा पड़ि बुझलियै देखियौ ककरा ककरो के शराब कहै उराब वाला नहि जुग दियौ छै बढ़िआँ है कि कमाइ है तऽ कमा दियौ आ जे नहि कमाइ है ओकरा नहियो कमा दियौ जेना अहाँके पुतोहु कहै ने नहि जाय दू बुझलियै शराब बौआ हम नहि दै छियै लेकिन हमर मोन जरैया तहन हम बजै छी आ ई जे नहि करतै नौकरी अहाँके कनिया नहि भगती है तऽ लोक के ई हाल होतियै से पहिले कहू गाँव मतलब घरमे। हमरे कनिया आँय? भागले तऽ सब भागि जेतै हाँ, सब वही चलते एहनो कहीं हाँ, भेलै देखबै हन कि अहाँके जे जे करै छै होने से ओ नौकरी करैत से रहै छै। भगबे कर कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै फोनो नहि लागै है कते समय भऽ गेलै की हाल छै बौआ रे ठीक है काका बतियाइ छै तोरा से कनि फोन लगाबै छियै देखा कते टाइम हो गेल अखन तक हमर कनिया ड्यूटी पर से नहि एलै की भेलो की बात छै ककरा फोन करै छी रे कनिया के फोन करै छियै हो केकरा फोन करबी हम की भेलो की भेलो ड्यूटी कनिया पर गेल छलै टाइम भऽ गेलै देखै छह हँ 3 से ऊपर भऽ गेलै कहीं चिड़िया फूर तऽ नहि भऽ गेलो रे बाउ है ई की बजै छह ई की आँय? बजै छह तू नहि नहि एकटा बात कहलियौ मनमे शंका तऽ भऽ ने जाइ छै रे बाबू रे नहि उठेतौ बुझलही ने हमरा लगैए जे आब सब चीज गड़बड़ भऽ गेलौ यऽ स्विच ऑफ बता रहल है स्विच ऑफ मोबाइल स्विच ऑफ छौ हाँ रे लोक सब जे बुझबै छलौ तोरा कि कनियाके नौकरी जे करबै छी से कनियाके नौकरी छोड़ा कऽ अपने नौकरी कर औरत होइ छै घरके शोभा ऐ आ तकरा तू बना देने छी बाजारके शोभा ऐ रे कलुआके घरवाली अहिनामे ने भगलै ओकरो एक घंटा भऽ गेलै 2 घंटा भऽ गेलै फोन पर फोन करै छलै स्विच ऑफ अबै छलै बादमे पता चललै कि ओ तऽ जे छै से कोनो दोसर मर्दबाके लऽ कऽ फुर भऽ गेलै हे काका एना नहि भऽ सकै है ओकरा पर हमरा पूरा विश्वास है भरोसा है कल अच्छा तोरा अपना कनिया पर जते भरोसा छौ ततबे कलुओके अपना कनिया पर भरोसा छलै हँ आ ओतबे नहि रे, तू सब तऽ तेहन व्यवस्था खराब कऽ देलही ने गामके कि आब हमर पुतहु कहै छै जे हमहूँ नौकरी करब। हम तऽ जे छै से नथने छियै एखन तक, लेकिन कहावत छै कि मौगी जखन बगावत कऽ दिए, अपना कब्जामे नहि रहए, तऽ भागैत देर नहि लगै छै, बुझली ने? हमरा कुछ समझमे नहि आबै है। आन दिन जाइ छलै तऽ तुरन्ते तुरन्ते फोन करै छलै, खेलू कि नहि खेलू, नहेलू कि नहि नहेलू, झाड़ा फिरलू कि नहि फिरलू, आराम करै छी, से सब कहैत रहै छलै। एको बेर नहि फोन केलकै। हमरा कुछ समझमे नहि आबै काका, हम की करू नहि करू। आओर कतहु फोन कऽ कऽ देखली? हा, आँय? अरे ओकर सहेली हेतै। ऑफिस वाला नंबर पर फोन केलिए तो मैनेजर कहलकै कि आज ड्यूटी अबे नहीं किया। नहीं आया है? रे बाबू रे, आब तऽ लगैए कि तोरा संग से गामके जे छै से आओर सत्यानाश हुअ वाला छै। रे, एहिठाम कथी करै छै? जाके देखी ने, देखी ने, जो ना। काका, चलो ना हमरा साथे, पुलिस स्टेशन में कंप्लेन लिखा दै छियै। पुलिस? हमरा नहि विश्वास भर, हमरा बुझाय मौगी उड़ेर गेल, बुझाय केकरो लऽ के। हमरा कुछ एहि समझ दुआरे नहि आबै कहै छै कि काका। गौआ बूढ़ बुजुर्ग अगर किछु कहै तऽ ओहि बात पर विश्वास करी। अच्छा, कान नहि, कान नहि, कान नहि। आब तऽ जे हेतै से प्रभु के हाथमे छै। चल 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 चल। चल ने। आ-